एगो बात बुझै छी? की? तू जे बिना देखने केकरो मारपीट करऽ लागै छी, कुछो करऽ लागै छी। की करिए, गलती करते कोई कुछो करते तो ओकरा मारबे नहीं तो की करबे? चुमा लिए? नहि, मारल नहि करी बिना देखने। हाँ? बिना बुझल, बिना बुझल सुझल के की कए दै छै। अच्छा, बैठ के हमरा कह, बतबऽ कनी, एने बैठऽ तू। तऽ बैठ के कहऽ पड़तौ। हाँ, तब ने समझाबे। अच्छा। नहीं तो जे बोलते हमरा ओ तो मारबे करबे, गलती करते। अच्छा, तऽ एकर एगो कहानी बतबै छियौ, की? बुझली? बोला ने। ओ कहानीमे की छै? हाँ। ई कहानी घटना घटलै गिदड़ के साथ। गिदड़ जे छै से कते मूर्ख होइ छै, कते चलाक होइ छै। केहन केहन जे छै से चलाकी गिदड़ जे छै से केहन केहन के निकालि दै छै। गिदड़ की केलकै? 25-30 गो गिदड़ रहै। 25-30 गो गिदड़मे जे छै एगो गिदड़ रहौ मुखिया। तऽ अकाली जो अयलै ने, अकाली आबै छै तऽ केहन केहन गाय भैंस सब पानि बिनु मरि जाइ छै। तऽ गिदड़के तऽ कोइ चारा दैवला रहै नहि छै। तऽ ओहिमे से सब गिदड़ जो भूख मरऽ लागलै तऽ ओहिमे मुखिया जे रहै से मुखियाके पकड़लक सब गिदड़, बुझली? आ मुखिया केहन होइ छै से तऽ जानते छी। तऽ ओ मुखियाके पकड़लकै कथी लए? कथी? जे तोरा जे हम मुखिया बनेलियऽ हन से आब तू आर हमरा आरके खोराकी जोड़हो। कहलकै, रे खोराकी कहाँसँ देबौ? आब जे छै दोसर बेर जितबै तब ने देबौ। कहलकै, नहि, पहिले तू हमरा खोराकी दहो तब तऽ दोबारा जितेबऽ, नहि तऽ नहि जितेबऽ। आब ओ मुखिया बुझलक कि गिदड़ मुखिया भाय, आब जे हम कोनो काम नहि करबै एकरा से नहि तऽ दोबारा भोट देतै नहि हमरा, तऽ दोबारा मुखिया बनब नहि, तऽ एहिके लिए हम चाल चलै छियै। हाँ, गिदड़ो आर में भोट है? अरे बा, गिदड़मे बड़का भोट। तऽ गिदड़के मुखिया कोन चाल चलै जानै छी? ओ जे छै सब गिदड़के कहलकै, रुक, हम जाइ छियौ तिरहुत दिसन खोराकी खोजै लए, ओन्ने अगर मिल गेलै तब तोरा आरके लए जेबौ ओनही। कहलकै, ठीक छै। तऽ जाइत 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 पिपरा गेल, पिपरासँ जे छै बेर चौक गेल, बेर चौकसँ कुशेश्वर गेल आ कुशेश्वरसँ पूरब जो गेलै तऽ देखलकै कि बाप रे, खाली मकइए छै, सौँसे खाली मकइए। कहलकै, इएहमे आब सबके आनिके खियेबै। आब जे छै से ओहिमे जे खियेतै तऽ केना खियेतै? ओ एरियाके लोग जे छै अनठिया गिदड़ जेतै तऽ ओकरा तऽ कुत्ता समझिके मारिए देतै। केकरो जजाइत जे गिदड़ नोकसान करतै तऽ ओकरा किछु करतै नहि, ओकरा तऽ मारबे करतै। ओ गिदड़ सोचलकै कि धुर, केकरो खेत से आनिके दए देबै तऽ दए देबै। तऽ ओ देख लेलकै, आबैत रहै ने, तऽ कहलकै, बड़गाहीके पहिले हम खा लै छियै एक हफ्ता 10 दिन। हम खाए कऽ मोटा जाइ छियै तब ओकरा आरके लेबै। तऽ ओ खाए लागलै। खाइत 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 जब एक महीना खेलकै तऽ खाइत खाइत एकरा आरके सुराता भूलि गेलै। भूलि गेलै एकरा? भूलि गेलै। किया तऽ अपन पेट भरतै तभी ने दोसर पर ध्यान अयतै। आ भूखल रहै छै तऽ दोसरोके याद, जखनिए पेट भरि गेलै तऽ ओकरा सबके भूलि गेलै। बुझली? तकर बाद जे छै से फेर की भेलो? ओ गिदड़के जब पेट भरि गेलो महीना दिन, ओकरा तऽ एक हफ्ताके टाइम दए के गेलै रहए। एन्ने आशा देखै पेड़ा देखै, एगो गिदड़ ओन्ने भूखसँ भें भें करैत, एगो ओन्ने पड़ल भें भें करैत आ आशा पेड़ा देखैत, आइ एतै काल्हि एतै। ओ तऽ मुखिया आओर खाएके एकदम पारा भए गेलो। खाएके पारा भए गेलै आ जब ओन्नेसँ याद पड़लै, बाप रे, हमर तऽ चलबा सब भूखल हेतै। तऽ आबैत जे रहो तऽ आबैत आबैत बेर चौकमे एगो होटल छै। कहलकै कि जे वहाँ जे जेबै, हमरा जे कहतै कि जे की लेलहो? की लेलहो हन, तऽ हम कोन जवाब देबै? तऽ होटल पर जे छै से नाश्ता आर खाए कऽ आब एहि पेपर फेक नहि दै छै? ओ पेपर लए कऽ मुँहमे लटकैने आ दौड़ल अयलै। अयलै तऽ कहलकै, रे मुखिया जी, अहाँ किछु जोगाड़ कए कऽ एलियै हन? कहलकै, हँ हँ, हैया देखै छी, 5 बीघाके जे छै रसीद कटा कऽ आनलियौ हन, जमीन ओतऽ जे छै से मकइ 5 बीघा खरीदलियै हन। ओकर गिदड़ पेपर कहलकै? हँ, गिदड़ कहलकै, 5 बीघा मकइ खरीदलियै हन, ओकर सबूत हैया देखी, कर्मचारी से सब दाखिल खारिज करा के लेलियौ हन, चलै चल। पेपर के? हँ, पेपर के, ओ जुट्ठा वाला पेपर के। ओ तऽ बेर चौकमे होटलके बगलमे उठा लेलकै रहए। बुझली? तू लेने अयलै, लेने अयलै, कहलकै, देखै छी, 5 बीघाके हम रजिस्ट्री कए कऽ एलियौ ने, चलै चल। कहलकै, चल। कहलकै, अरे हम आब कथी लए जेबै से हैया ई कागज ले आ तू आर जो, वहाँसँ जे अपन जे छेबे करै चलि अइहेँ। कहलकै, ठीक छै। ओ बेचारा अखबार लेने रद्दी अपन सब हँसेरी चलि देलकै। जाइत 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 कुशेश्वरसँ पूरब जे गेलै तऽ देखलकै चौहद्दी बढ़ जाइ कि पर चौहद्दी तऽ मुरुख गिदर सब रहै। कहलकै लागै छै कि 5 बीघाके प्लॉट इएह छियै। आइ 5 बीघा पर जे छै से कहलकै 5 बीघाके छै, इएह छियै, खाइ जो। जब सब खाए लागलै तऽ गाँव घरके कुत्ता जे छै आबै छै घुमै लए बाद, तऽ कुत्ता जे देखलकै तऽ कुत्ताके हँसेरी रहै छै बहुते। गिदर सब पर झाँउ झाँउ केलकै। तऽ दोसर गाँवके गिदर रहै, एगो नेङ्गरी एना कए कऽ ओन्ने भागलै, एगो नेङ्गरी एना कए कऽ ओन्ने भागलै। बुझली? भागैत भागैत सब सब दिसन भागलै। ओहिमे 3-4 गो जे छै से पकड़ा गेलै। पकड़ा गेलै, कहलकै भाय तू केकरासँ पूछिके खाइ छी? कहलकै भाय हमर मुखिया जी केवाला कए गेलै। कहलकै केवालाके किछु सबूत छौ? तऽ हँ छै। तऽ देखा। तऽ देखलकै, अरे भाइ ई तऽ पेपर छियौ रे, जूठा जे खाए कऽ फेकै छै से पेपर। तऽ एहिसँ की हेतौ रे? तऽ ओहिसँ तऽ किछो नहि हेतै। तऽ आब की करल जाय? तऽ ओहिमे जकरा पकड़लकै कुत्ता, सबके भमहोरि तमहोरिके जे छै खतम कए देलकै, मारि देलकै। आब 2-4 गो जे बचलै, ओ 2-4 गोके लेने अयलै। अच्छा। अयलै गाँव आ मुखिया जीके खोजा, मुखिया जी कहाँ छै, मुखिया जी कहाँ छै? तऽ आब मुखिया तऽ खाके एकदमसँ ओन्ने केने बोखाइए, कोइ ठीक नहि। तऽ मोटाके पारा भए गेल रहए आ इहो सब गेल रहए खाइए लए। तऽ खाइ लए जे गेलै तऽ ओकरा तऽ सबके मारिए देलकै। आओर 2-4-5 गो जे बचलै घुरिके अयलै मुखियाके खोजऽ, तऽ मुखिये नहि मिलल। बुझली? तऽ इएहसँ कहै छै जे एक दोसर पर विश्वास नहि करैके चाही। कोनो भी काम करए तऽ अपनासँ जे छै करैके चाही। तू बिना मतलबके मारि पीट कए लै छी सबसँ। लोक कहै छै तब ने मारि पीट कए लै छै। लोक कहै छै फल्लाँ एना करै छै तऽ ओकरासँ कए लै छै। नहि, जब तक कोनो चीजके कहानी पूरा नहि बुझि लैके चाही, बुझै समझैके चाही, तकर बादे जे छै से कोनो काम कदम उठबैके चाही। आब देखी गिदरके जे की भेलै। सब श्रोतागणके कॉल जोड़िके नमस्कार प्रणाम करै छी। अगर ई जे छै से मैथिली चैनल अहाँ सबके पसन्द आबैत हैत, अखनी जे हम कहानी कहलहुँ हन, ई अगर अहाँके नीक लागल हैत तऽ जरूर छै कमेंट कए कऽ जे छै से बतेबै बढ़िआँ छै कि खराब छै। अगर जे छै से बढ़िआँ लागल हैत कमेंट करबै तऽ काल्हि खुन फेर एहिसँ बढ़िआँ कहानी अहाँके सामने रखब। चैनलके लाइक कए देबै।